देखियौ, ई छथि अहाँके स्वर्गीय ललित नारायण मिश्रा जी और देश के पूर्व रेल मंत्री और हिनका नाम से यूनिवर्सिटी यूनिवर्सिटी चले छै और हिनका भारत रत्न दे के मांग उठ रहल छै। और नीक आदमी और एगो महान व्यक्तिगत समाज के साथ चले वाला आदमी, तो हिनका जरूर भेटबाक चाही भारत रत्न। और एहि टाइम हम आयल छी झंझारपुर रेलवे स्टेशन पर मामी जी के छोड़े के लेल। दिल्ली के एगो ट्रेन छै गरीब रथ, सहरसा सुपौल चलैत दरभंगा नई दिल्ली जा रहल छै। लेकिन एहि ट्रेन के बड़े गंदा सिस्टम छै, टाइमली बड़े खराब छै। 10:30 के टाइम छै, लेकिन कोनो ठीक नहि। टीटी मास्टर और रेलवे प्रशासन कहलथि हँ कि जे 12 बजे आबि जायत तऽ बहुत खुशीके बात छै। तब देखियौ कए बजे तक आबै छै। और बिहार सरकार से हमरा इएह मांग ये कि खास करके ई जे प्लेटफॉर्म देखलियै हम झंझारपुर के फर्स्ट टाइम, बिल्कुल सन्नाटा, ओ देख के बड़ा अचंभा लागै छलै हमरा। और हमरा इएह रिक्वेस्ट रहै, 2-4 गो अलग अलग शहर से यदि ट्रेन झंझारपुर रेलवे स्टेशन पर आबि जाय तऽ एतऽ रोजगारो बड़ सुन्दर मिलतै। और ई अहाँके प्लेटफॉर्म वेल एंड गुड ये, साफ सफाइयो वेल एंड गुड और बढ़िया लागल। ई ऊपर प्लेटफॉर्म के सीन छी। और एतऽ वएह दिक्कत छै कि लास्ट ट्रेन छै, ई चलि जेतै ओहिके बाद सब सन्नाटा, बिल्कुल भीड़ खत्म। तऽ हमरा इएह रिक्वेस्ट यऽ कि नाइटोमे 2-4 गो ट्रेन कोनो कोनो शहर से, मुंबई, दिल्ली, हर जगह से, गुजरात से एतऽ बिहार सरकार से रिक्वेस्ट इएह यऽ देथिन कि जैसे कि जे रोजगार फर्स्ट टू फर्स्ट रोजगार एतऽ भेटतै, दुकान लगतै, प्लेटफॉर्म पर मे पार्किंग लगतै, I think all हर चीज के लेल और सबके रोजगार भेटतै, ओहिसँ बढ़िआँ चीज नहि छै। तऽ हमरा तऽ इएह रिक्वेस्ट है, 1-2 गो और प्लेटफॉर्म पर आबै ट्रेन झंझारपुर, किया तऽ बड़ी लाइन बनि गेलै हँ। और ट्रेन तऽ आयल, लेकिन स्टॉपेजो बड़े ज़्यादा देर के नहि छलै, मुश्किल से 2 मिनट के छलै शायद। हम तऽ केना कऽ उतरि गेलहुँ, लेकिन चलैत गाड़ीमे नहि उतरबाक चाही, लेकिन हमर ड्राइवर सब पहुँच गेलथि सकरी। बंधु, ई छी अहाँके झंझारपुर रेलवे स्टेशन और राति के ई सन्नाटा के सीन। कहैके मतलब हमरा इएह यऽ कि बिहार सरकार से एतौ एगो दूगो ट्रेन दियौ हर शहर से, कि एतौ ककरो रोजगार मिलतै और एना सन्नाटा नहि रहतै कोनो प्लेटफॉर्म।